हम तऽ पबनी एना मना रहल छी, अहाँ सब केना मना रहल छी? जेहने हरेक साल दिवाली छठि खुशहाली लऽ के अबै तेहने दुर्घटना वाला बात सेहो सुनैत होबै। एहन खुशहाली समयमे दुर्घटना सबके रोकैके लेल हमरा अहाँके सचेत होना एकदम जरूरी। जेना पबनीके समयमे आगि और तेल से बने वाला ठकुआ, भुसबा, पूरी आदि चीज सब पकबैत काल अपने होशियार रही। छठि के अर्घ दैके समयमे पोखरि आ नदी के पानि के भीतर बेसी नहि जाय आ बहरे से पूजा पाठ करी। पबनी के समयमे दिया, मेनबत्ती, अगरबत्ती बारत कला में नीक से ध्यान दी। एहि सबसँ आग लागि भऽ के जन धन के क्षति भऽ सकैए। एहन कोरोना महामारी के समय में ध्यान राखि के पबनी करू, जेनाकि सामाजिक दूरी कायम करी आ मास्क के प्रयोग करी। बेसी भीड़ भाड़ करके पबनी नहि करी। आगि बढ़ऽ वाला चीज सबसे अपने होशियार रही आ बुआ बुच्ची के सेहो सावधान राखी। बम आ फटक्का अपनो नहि फोड़ू आ बुआ बुच्ची के सेहो नहि फोड़ऽ दियौ। ई सब सावधानी अपनाबी, दीपावली छठि नीक से मनाबी।